तोड़ू जल्दी जल्दी अखन महंगाई के सीजन छै जल्दी जल्दी तोड़ि लियौ जते पैघ लागि जाय छै जल्दी ए की करै छै देख तऽ एतेक डर देखतै तऽ कुछो नहि कहत मारि तऽ दे ए मारै छै ओकरो भाइ उठा उठा हम पटकबै तऽ उठा उठा पटकै छी पटकबै नहि अहाँके एतेक डर होइए तऽ डर नहि लागत हमरा हमरा नहि डर होइ छै अहाँके नहि डर लागत खेनाइ हमरा बुझै डर छी। लागत ओ तऽ कुछ कुछ लागत छै हमरा तोरा हमरा डरो लागै है ए खाइमे बड्ड मन लागै छै आ डर लागै छै खाइमे केहन लागै छै अहाँ कहै छै चूल्ही लग तरुआ अथी सब भुजिया सब केहन बना बना खाइ छै हमरा मारत ने नहि नहि एक तऽ उठा उठा पटकत अहाँ जे छिया ना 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 अखन नहि आयल अखन बुझ आयल जल्दी तोड़ भिंडी खेत में किया है कहाँ दूटा खा ले फुदरू फुदरू कैला लाउ लाउ राखै छी चलू अमर एहि तऽ किछु ने किछु अरे तुली मिये मंदाबा मोगी हाय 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 कता की बोलो कता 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 भिंडी तोला के कल का तोले ले आइमे के कल का तोले ले ने गे ने गा भिंडी तोला हो गए दल गए अले तोली बनी या देखी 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 बाहर निकाली तो, बाहर निकाल। बाहर निकाल बाहर निकाल। निकाल जल्दी बाहर ये काम ओ कर मौगी ओ मौगी है आ तऽ धचिया भागे भाग नहि जाइ भागे कत्तो भागती खाए के उपाय कत्तो भागती आय छाला कत्तो भागू रे भागू कत्तो भागती चल छाला आ चल आई धचिया के हम चल आइ तोरा हम बतबै जे छी होइ छै छोड़ आइ यार की चोरी के करबै? धंधा करै छी आइ बान्हि दै छी एकला छोड़ आइ की बुझै छोड़ तू छोड़ ए चल बान करे बान अतरा की बुझै छी हम्म? आ ये तो ये चोली वाला धंधा चोली वाला धंधा चोली वाला धंधा कले आ दो छल के बाली जाली में जाके टमाटर तो ले है भिंडी तो ले है लोग खाइ के खाली मोगिया खाली फंसा देलक ई साथी है बान्ह ओकरा मौगी के बान्ह नीक जगह बानिया गोरे और तोरा सजा मिलबे करतो किया बाने छै हमरा ए भिंडी तोड़ली किया बाने छै ये दूगो भिंडी तोड़ लेलक किएक तोड़ली किएक तोड़ली किएक तोड़ली तोड़ खाय के मन गेलै तऽ तोड़ लेलक। खाय के मन गेलै तऽ खाय के उपाय नहि छल चले खाय के मन पढ़ल ना हो बे कनिया तोड़ै तऽ की बमलो तो कानबे कते छै ओहिमे चोला के किया तोला तू हमरा के पूछ के किया ने तोला खाय के मन भेलै तू नहि छली एना नहि ऊपर से चोरी और ने। बिना चोरी हां तू ओकरा से देखैत नहीं है ओकरा बाप के जाइ छै बजबै लए जो। बाप के जाइ छै बजबै लए हे नहीं नहीं बताई नहीं बताई मारते हमरा हमरा ओकरा आदमी अखन के और मारते आबै छियो नहि बोलाइए हम धिया पुता जानि के मार लगो तऽ अभी धिया पुता मार लखन आँय तोला बाप का हम देखा दै छियो स्पॉट पर। जल्दी आइए तोल बाप ने पतियाइत रहो ना आबै दे आ ये तो हम देखा रे बाप ए मर्दवा के बोल चलिए हम नहीं तोरा भिंडी पकौड़ा तो ई कह नहीं पकड़ता अहे तऽ कहलियै तोड़ै नहि ये के तोड़ बते तू के करेला हम करबै की दुनू मर्दा मोगी बेशरम चोरी चपाटी करे वाली हे अहाँ एक बार बात बैल होतै बाप बचबो कर छी ए बजब ना है। संपत्ति हमर तो बोलते के दोस्त फूटे पकड़ के दाबि देबऽ कहै तू आदमी हम छी की बुझै छी होश नहीं है जे बानल है कथी होश नहि छै प्यार ठेका तऽ देलियै नहि तऽ होश के बात करी उठा के पैर ऊपर लटका दे हो लटक जा सेहो सोचि लिअ हमरा अखन कोन घर वाला जा से जा हमरा लटकावे ला सोचे के पड़े अहाँ के मन होता अहाँ ना कतौ जाइ छियै खाय लए कोन छै तोरे अहाँ के दुनू भाई चोरी चपाटी करे जाइ छी अहाँ के मन होता केकरो से मांग के खा केकरो लेबै। में घुसि के कोन चीज तोड़ लै छै केकरो जकरा मन होइ छै खाय के बैठे चुपचाप शुक्र मनाओ कि हमर बेटा कुछो कैलक नहीं तऽ मने भिंडी के मार की करे है मारबे करत करै छी। जैसन चाल चलना है चला आबा बाप रे बाप तोरा बेटा के दुनू मजाल। मर्दवा हमरा जे है लाइट बिलाइट के आबि के हमरा बारी में घुसि जा आँय? देखथिन त बाप हमरा बाड़ी में जाके दुनू भिंडी तोड़े छलै नाको दम कऽ देने दुनू भोटवा भुटिया जे नाको दम कऽ देने है आँय एकदम परसुओ खिना जे एक आदमी के नेमो तोड़ के भांगलै आँय आ ताहिमे दुनू प्राणी पकड़ा गेलै दुनू भाई आ ओहिमे हम जे है 350 रुपया दंड दऽ के एली हन हैं पंचायत में दुनू भाई परती था ने दा बुझियौ तऽ ला ठलम नहीं होई करिया ना कमाई है ना खटाई है आँय आ पाँच जगह दिन जाई है आ छप छप खराब त ई मौगी है ए घर में उपजा उपजा के धोए अबै छियै खाली भरि भरि थरिया खाइ छै बाबू आइ के दे दे तो खाइ छै खाइ छै नेबो आनि के देले त गेलन रे पे कि नहि खाइ छै ए त कमे भी खटे भी तब ने तरकारी खरीद के लेबही आ एकर तरकारी जाके तोड़ि लेलहुँ खेती में से किया 150 रुपए टमाटर छै 250 रुपए मिरचाइ छै कतऽ से अनबे तऽ चोरी करबी तू चुराबे नहि तऽ चोरी करबी अले छला छला कमा के नहीं रहो यौ आँय? कमेबी जोना- खटेबी तऽ सब्जी न खरीदबी साग सब्जी खून धैले कमाइना में बज्जर खा चले दे में लेक पॉइंट पर जो आ सीमेंट के बोली उठाही तकर क्या बाद ढोली धोली ढिला के धंधा करबी आय आ जहां तहां बाप तोर जगह भरना हमरा भैर अबै दंड हौ देथिन 5000 रुपया दंड देथिन 5000 दंड देथिन ए, दंड न छै दूगो एक भिंडी कन्या हे चुप वहाँ भाई गोटिया चुप चुप हाथ जोड़ै डोलैया छियै घोर डोलैया करै भिंडी वाली छै हाथ कथी जोड़ै भिंडी छियै हाथ छै तो का एतबा हानि कराइ ए किया लोल नहीं बजा लोल नहीं बजा वहाँ टाइ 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 लोल बजै है आ घोघ डोलै है भाई ककरो नहीं खोलबै। जेने से है तेने बहु है इहो मौगी हमर बात नहीं करै है का ककरो नहीं बात खोलबै। की कहै है की नहीं दस को समाज के भिनसर में बैठा के गौआ छप के आ तकर बाद बेजती करवा के जुर्माना 51,000 रुपया लेबै आब आब ओना नहीं छोड़बै रे चुनाला एहि बुढ़ारी में कहाँ कहाँ हम एकरा दंड दैत घुरियै ऐं की कहै छै केनाहितो घिसियो काटि रहल यऽ आ पेंशन जे उठै ओहि पेंशन के पैसा से दुनू के खियाबै हिनकर कमजोरी दुनू छै के खियाबै छी हिनकर हम कमजोरी छै बेसाय बेसाय कऽ किया नहीं कहै छह बेटा के कमेता खातिर किया नहीं कहै छह बोले पेट दुखाइया बोले कते बेर कहलियै रे की कहै छी तू आइ दिन के बाद एहन धंधा नहि ने करबिही नहीं नहीं करबे चोरी नहि ने करबिही ना। कमेबी खटेबी ना हाँ खोल रे मौगिया खोल तू आज से चोरी ना करबी खोल दी की करबिही हां जहाँ तहाँ नाव हंसा दे ना कटा दै है आ हमरा खोल दे, देखल नहीं जाए तऽ जाके खोल दे, छोड़ा खोल अबै दे। छै पर पंचायती में दंड खोल दऽ। दे देखा काका हम तोले मुंह कान देख के तोले बोली विचार सुन के हमरा माया आबि जाइए है दा, हमरा दा। सबके की जरूरी जा, छल एकरा सबके अथी करे के लेकिन ई घर वाला चप्पल के किया ने समझाबै छियै कमेतै नहि खटेतै नहि तऽ लिपस्टिक कतऽ से आयत आँखि के काजल कतऽ से आयत ऐं सेनुर कतऽ से आयत सुनथिन हम बोलै छियनि से हाँ। रास्ता धोकर जाइ छलियै हाँ भिंडी के बारी मिललै हमरा हाँ। कहलकनि कि ओहि खेत में चल ना घुसि के दूगो भिंडी तोड़ ले हम कहलियै कि जे भिंडी वाला मारतै हमरा नहि चोरी छपै छै बुझो तऽ नहि आबै छै भिंडी वाला एखन नहि छै तऽ चलू तोड़ लै छी सब्जी के महगाइ छै बुझियौ की हाँ सरवा बहु के सिखाबैत रही इहो सिखाबैत रही पचिया देबो कर उठबा हाँ पचिया देबा आ छोट बच्चा भऽ कऽ तोरा हम बान्हि देलियौ एको लाख शरम नहि भेलौ चाहे केहन धंधा के लोग केहन काम आइ करै छै दिन के हमरा बाद छोट इधर बच्चा बान्हि इधर देलक आइ दिन के बाद जे है से के सिखा देब जे एहन काज नहि करते भूल का ठीक चोरी के धंधा कमेतै खटेतै तऽ यहाँ के जे मन से खरीद के खायब आ बुढ़वा के कमाई पर कहिया तक आशा तकबै हैं? आइ छी आ काल्हि नहि छी हम तऽ बुझै जे पाकल आम नहि छी कखनी खसि कऽ जे गिर पड़बै कोनो गारंटी नहि अच्छा हम समझा देला घर अब जिंदगी भर यहाँ साथ नहीं भए एकरा कमेबै खटबै लए नहि सिखेबै तऽ अहिना रहतै भोतलुआ नहीं है की कह सुने नहि छा सुनै छियै मैं भांग खा के एना छै ना मार लेबै बजला दऽ देतौ देख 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 ल देख ल चोरी करै हाँ हाँ लुक दै छो लुक ना अखन देखे नै छी चोलबा घुसल चलो भिंडी खेत में हाँ आइ उठ बैठ पकड़ लेलियो उठ बैठ का हाँ लुक ना लुक ना लुक ना दै छा दै छा आबै छा हाँ आ उठ बैठ का कहिया दिन के बाद एहन काज नहि करब नहि तोरे भऽ गेलै बाबूजी कान पे का भऽ गेलै भऽ गेलै उठ बैठ कर आहा दै दुआर के टाइम भऽ गेलै देखी ना दुआर के पति टाइम के ने है अच्छा, जा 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 अब आज दिन के बाद धरत ना कनिया तऽ हमरा कह हिनकर मुंह ठोर देख के बिल्ली माफ दऽ कर दे ने बिल्ली दऽ दे ने मारि के भगले ऐसे मारि के ने बिल्ली दे ने भिंडी खाया देखा है देखा एहन काम नहीं कली हो कमेबा खतेबा तब न परिवार चलेबा हो हैं लुक्खा दूर वाला बाप चल भेलो क्या दिन के है मेहमान हैं आय हा काल चल जेतो उएह ने फेर कहै तोले कमा खता के कले पेड़ पर का छोड़ दै है दुनू जा। पेड़ का छोड़ दै है जा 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 देखलियै सब्सक्राइबर बाबू अपने सब देखलियै एनो होइ है यो आँय रे कमेबै खटेबै नहि तऽ कतऽसँ साग सब्जी खरीद कऽ लेबै महगा है ताहि दुआरे किया कर कहबै ऐँ जे 200 रुपये टमाटर 150 रुपये जे है मिरचाइ है नहि कमेबै तऽ कतऽसँ खरीद पेबै आ कि दोसरा खेतीमे जाकऽ चोरी करबै बाड़ी झाड़ीमे एहन काज भूलो के नहि करब अहाँ सब जे हमर बेटा पुतहु केलक हन लुकर वाला चाय। पाइ है तऽ खरीदे खाउ आ नहि तऽ नून रोटी खा कऽ रहू आ दोसराके देखाउ कखनो नहि कहबै जे मांस रोटी खाइ तऽ हम मांस रोटी खायब एहन काज भूलो के नहि करब।